लजाइ छी रो ओते कम आदमी लजेलकै ओ बा ओ बा के सचो कहे पापा के परी वास्तव में पापा के परी। ई भेलै पीपी के कनिया भऽ गेलै 15 महीना के भऽ गेलै। तऽ आब धीरे धीरे एकरा कलर अक्षर सब चीज मतलब वर्ड सब चिन्हाबऽ पड़तै तब ने जल्दी सब पढ़तै। हाँ बैस गैस हम कथी करियै, एकर बदमाशी दिन पर दिन एते बढ़ल जाइ है ना, हम कथी करियै। गुड मॉर्निंग दीवा, भोरे भोरे दीवा के गिफ्ट मिललै गाइस, ए बी सी डी हो ना। गिफ्ट गिफ्ट केहन लगलै दीबू, कस्तो लागे गिफ्ट बेटा? वाह बहुते पसंद एलै दीवा के गिफ्ट। पापा आनि देलकै राति में 10 बजे। ए बी सी या ए ए रेड वाला ए, येलो वाला बी, ब्लू वाला सी, ग्रीन वाला डी, पर्पल वाला ई, ऑरेंज वाला एफ। वाह स्माइल देखिए स्माइल। वाह गाइस अब एकरा अक्षर चिन्हाबऽ पड़तै। गाइस अभी कते महीना के भऽ गेलै, 15 महीना के भऽ गेलै। तऽ आब धीरे धीरे एकरा कलर अक्षर सब चीज मतलब वर्ड सब चिन्हाबऽ पड़तै तब ने जल्दी सब पढ़तै, आइ तब ने बुधियार बनतै ना देबू। देबू बुधियार है हमार, बुधियार है देबू। देबू अपन मामा जकाँ उल्लू नहीं बनतै, बुधियार बनतै। देबू बुधियार बनतै। वाह बी ए बन ए ए ए ए भन त ए ए ए बी बी। कते खुश है देखिए गाइस। दीवा के वाक पर लेने छी और इम्हर हरियाली में पूरा हरियाली सब में लेने छी। हाय दीवा, हाय कर दे। हाय भगले भगले भगले। कते नीक हरियाली सब है। आय देखी पानी देख लेलकै हे प्रभु। हेन उधर चल, इम्हर चल, इम्हर चल, इम्हर चल। देखी माने नहीं है। देखी घूरे पानी देखल के ना कल में तो वही में जाए खाली करे। हिन हिन बेटा, घूम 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 आ चल। एम्हर मुँह देखाओ, हमर दर्शक सबके देखाओ। ई भेलै पीपी के कनिया। सबके नमस्ते करू ना, सब दर्शक के। हाँ नमस्ते। अभी बेटा आयल है दीवा से। अरे वाह एह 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 देखिए सुपा बखार नहीं होए पड़े, पोटा बहे बुलबुल। फिर से सर्दी लागि गेल, कथी करू। देखिए देखिए फिर से सर्दी लागि गेल। नहीं रहते ना बाबू का बा। तुम क्या कर रही हो बे? गैस पीपी की साइकिल लिया है, साइकिल में बैसो कनिया के बैसो ना, एक बाजी बैसो ना। हाँ एक बाजी बैसो त, एक बाजी बैसो ल साइकिल में बैसबे। निकाल साइकिल। इस ऐसे पहले अहू से छोट साइकिल छलै, एतनी टा साइकिल छलै पहले शुरू शुरू में। हाँ वो उमर होते ओकरा देखी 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 के कथी करे। देखी बैसो ना, आओ ना, आओ ना कन के बैसो ना। बैसाओ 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 बैसो ना। हाँ बैसो। गिरा नहीं दो। कते लजाइ छी रो, ओते कम आदमी लजेलकै। ओ बा ओ बा लजाइ लजाइ दीबू कुकरुकु कुकरुकु। दीबू हाय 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 हाय। दा दा दा। फू भन त फुलो, भन त फुलो, फुलो, फुलो। तो गाइस हमर केस के पूरा हालत खराब कर देलकै। के कर देलकै? नोचै एना एना कऽ के। ई बदमाश लड़की हमरा जिया नहीं देते। के त ई बदमाश लड़की देखिए। हाय एकरा देख के मन होते कि एकरा डांटी या मारी या पीटी। आए बदमाशी कतनो करते तो मूसा जगह दूध दूध दाते। हाय कदियो, हाय माया कदियो, कदियो। देखिए तो एकरा हम कथी करी गाइस, हम कथी करी? एकर बदमाशी दिन पर दिन एते बढ़ल जाय है ना, हम कथी करी? एकर देखिए भाग गेलै, भाग गेलै, देखिए डांटते कहि के, डांटते कहि के भाग गेलै। कह प्ले ग्राउंड देखै छी तोड़ि देलकै, देखिए प्ले ग्राउंड तोड़ि देलकै। उठा उठा पटके हे देह न, देह न, हे न। के गरिरहेछ? ए, के गरेको? गिरते तऽ मुँहे कान फूटते, खाली कुछो नहीं फूटते। गाइस दिवा के पापा काम में गेल है, मतलब कार्यक्रम में गेल है, तो दिवा पापा के बहुत मिस करे। देखियो ना तो पापा मेरे पापा, पापा मेरे पापा, पापा। दिवा, दिवा। चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? बना पापा मेरे पापा, पापा मेरे पापा। पापा के साचो कहे पापा के परी, वास्तव में पापा के परी, पापा के लाडली। दिन भर हम कतनो एकरा राखली, कतनो प्यार करली, हरदम पापा पापा पापा। अभी तो पापा के नाम ओहिमे गीत में सुने इतने खुशी होई है, और फोटो देखे पापा के अपन तब हंसे है, खेले है, तते मिस करे पापा के। मतलब बेटी वास्तव में पप्पे के होई है। हमरा तो हंसी लगे पापा। बेटा पापा पापा भनिदेऊ, पापा बेटा, पापा पापा, खै पापा, पापा कहाँ हो? पापा कहाँ? पापा चोटो लागि नहीं। हमर बेटी छोट मोट चोट के नहीं बुझे, बेसी से चोट लगे तो कौन है हमर बच्चा। अब देखली साथी साहब, देखली पापा मेरे पापा कहते ओकर मुँह में जे हंसी अबै है, आ जे मतलब देह के डांस करे लगे, एकदम खुशी प्रसन्न प्रफुल्लित भ जाए। से अहाँ सब देख सकै छी गाइस। और ई गीत दीभा के बहुत फेवरेट है, जखन पापा घर में नहीं रहे है तो मतलब यह गीत सुने है और पापा के याद करी, पापा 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 कह के देखी छी कते खुश है हमर बेटी। ओके गाइस, तो देख लिया सब दीभा के बचपना, दीभा के प्यार अपन पापा के प्रति, और होबू के चाहिए सबके, अपन परिवार है, पेरेंट्स है, जन्मदाता है, तो होबी के चाहिए। तो चलू गाइस, ये हमर ब्लॉग वीडियो निक लागल है तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. और नया नया ब्लॉग देखे के लागि प्लीज जे सब सब्सक्राइब नहीं केने छी सब सब्सक्राइब कऽ कऽ बेल घंटी जरूर दबा देब ऑल में। तो चलू गाइस, गुड नाइट, शुभरात्रि, जय सिया राम, निक से रहब, बाय, लव you all.